हटिया पर गेल छलहुँ तऽ साग आ सब्जी सब लेलहुँ हन। हमरा खाली भेज दै छै हमर पुतौआ। हमर बेटा छै से एको रत्ती काम पर ध्यान नहि देलक हन, खाली एम्हर से एम्हर केलक हन। आ तेहन हमर पुतहु यऽ से एको रत्ती समझाबै नहि छै, एना नहि करू, कामो धाम करू, नहि करू। बाबूजी कते दिन सम्हारत अहाँके? आ से सब नहि समझाबै छै। हमरेमे वृद्धा पेंशन मिलै छै 400 के महीना, हमही कते दिन झोलैत रहबै? हमरे मिलै छै तेँ कनि घरो दुआर चलै छै ठुकुर ठुकुर कऽ के। आ से हमर बेटा एको रत्ती नहि बुझि रहल छै। खाली भाइके विवाह कऽ देने रे भाइके केना दैके कोनो भारी गप नहि छै, ओकर मेंटेनेंस करही ने, आ से नहि जोड़ैए, एको रत्ती ध्यान नहि दऽ रहल यऽ। खाली विवाहे बुझै छलै सरवा, नहि तऽ एम्हरसँ एम्हर। आ खेती बाड़ी सब काम हमरे करऽ पड़ैए। एको रत्ती के संग दितै आ से संग नहि दै लए आबैए, आ खाली फुटानी केनाइ। आ एते बिगड़बै ने पुतहुओ पर आ नहि समझाबै छै से, आ तब पता चलतै। अरे बाप के चाहे बिक जेतै घरे घरारी, आ के सार के बेटा बोलतै पीबै रोज दारू तारी, आ के सार के बेटा बोलतै पीबै रोज दारू तारी। क्या बोलेगा? कोई नहीं बोलेगा, कोई नहीं, सिर्फ मैं बोलेगा। मेरा बाप तो कुछ भी बिक जाए, घर घरारी बिक जाए, जमीन जथा बिक जाए, लेकिन मैं पीना नहीं छोड़ूंगा। जब तक मैं पीऊंगा नहीं तो जीऊंगा कैसे? मुझे किसी चीज का टेंशन नहीं है, ना घर का ना परिवार का, मुझे तो सिर्फ इसका टेंशन है, इसका। लगता है ज्यादा चढ़ गया मुझे, ज्यादा चढ़ गया। कहाँ चल रहा है हमको पता भी नहीं चल रहा, पता भी हमको नहीं चल रहा कहाँ चल रहा है। हैं? जा यहाँ मंगला भैया की कर रहल है? कोई नहीं बोले। मंगला भैया, ओ मंगला। हट, कौन है सार, हट यहाँ से। बाप रे बाप, केते मुंह महकै है, दारू पीने छ हो? ओ भैया। क्या साला रे हरामी। अरे हम तोर भाई से सुखलावा। कौन भाई? किसका भाई? कौन? हमारा कोई नहीं इस दुनिया में। तोहर भाई सुखलावा हो। ए सुखलावा? हाँ। सुखलावा तू? हाँ। तू यहाँ पर की करै छी? हम अभी ट्यूशन पढ़ के लिए हन, आ पूरा बाबू तोरा खोजने घुरे है कन। ए हमरा किया बाबू खोजते? किया पूरा चोर खोजते उर बवा के बाबू? नेन कहाँ कहाँ ने खोजलका हन, आ तू हियाँ पी के सुतल छ। हाँ ए, पीबै ने तऽ जीबै केना? उठा चला घर चला न। पीबै के लिए जीना जरूरी है, जीने के बाप रे, लिए घर पीना परिवार के जरूरी तोरा ध्यान नहीं है, खाली पी खा के खाली ओने से ओने ओंघरायल घुरल। उठा न हो। बाप रे बाप, मुंह के तऽ भभकै कोई है, नहीं बोलेगा, उल्टी भऽ जात हमरा। कोई नहीं बोलेगा। हमरा के तू पढ़ू लिखू नहीं देबा, पढ़े लिखेबा ना, खाली पिए खाए में रहते। ए हमको कौन टेंशन है, तू पढ़ेगा लिखेगा कमाई खटाएगा, हमको क्या टेंशन है? कमा बाद में कैसा पढ़े लिखे ला पी लै छ तऽ मन बदल जात ना। भाई के नाम रोशन करेगा। हाँ रोशन करबे करबे एक न एक दिन। पढ़ लिख के हमको टेंशन नहीं है। चला ना बीवी का ना बच्चा का, किसी का टेंशन नहीं है। हाँ टेंशन तो किया रहता, किसी का टेंशन नहीं है, किसी का टेंशन हो। नहीं है। जा जा रुका ना हो भैया, साइकिल घूमे चल के भाई के ले रुका ना हो भैया। कोई नहीं है मेरे दुनिया में। बाप रे, कटु गिरो आ जाते मुंह का बाल फट भैया हो, ठीक से चला ना हो। कोई नहीं है मेरे लिए, हो मैं अकेला हूँ। चला ठीक से, मैं अकेला हूँ। भाभी तो अकेले परेशान है, चल ए, कोई नहीं है। गिरा दे हमरो, ठीक से चला मैं ना हो। कहाँ जा रहा हूँ? घर। हाँ ले जाना मुझे। घर ल चली छिया। कनिया उ बुड़बक छै, अहाँ होशियार छियै तऽ समझैतियै ने। हम कथी समझैये बाबूजी, हमर बात मानै छै? हाँ? हम तऽ समझेबे बुझेबे करै छी, ये काम काज करू। अभी दू प्राणी छी, काल्हि होगा दूगो धिया पुता होतै, उ कतऽ खतै? उ पढ़तै लिखतै कि नहि? कि ओ हमरे लखन दिन राति भूख मरतै? मगर हमर बात नहि मानै। हमर तऽ भागे तकदीर रहे जोड़ल जे घर में हम बियाह शादी कऽ के अयली। हम माय बाप के कहैत रही जे हम बियाह शादी नहीं करबे, कुमार रहती से निमन रही। मन तो हमरा करे जहर मार खा के मर जैती। हे हे, ई केहन बात बाजि रहल छी? और नीक बात कहै छी से नहि कहै छी, और खराबे बात कहै छी। बाबूजी हमरा आत्मा जरैया ई सब देख देख के। हमरा नहीं शौक है कि नीक साड़ी पहनू, नीक चूड़ी पहनू, कनका किछु खाइ पी हमरा नहीं मन है, मगर नहीं इनकर बेटा कमाइ ला चाहबे नहीं करै छै। कहियो तऽ की करू, हम भीख मांगू का गाँव में जाके? तऽ हम ही अहाँके कते दिन सम्हारू से कहू? वृद्धा पेंशन मिलै छै तब ने घर दुआर कनि चलैया है, नहि तऽ हमहूँ बुझै छियै ई सरवा तते कोरिया से नहि छै, कमाइ पर ध्याने नहि दै छै, खाली टूर मारते एम्हर से ओम्हर, एम्हर से ओम्हर मारते। कते दिन शादी के हो गेलै ना, एगो कपड़ा खरीद के हमरा उ नहीं ला के देलकै। भागो तऽ धन हमर माय बाप है जे कपड़ा लत्ता सब खरीद के दैया तब पेरे ओढ़ै छी, नहीं तऽ हम तऽ ओनाहिते रहिती फटल पुरान पेन के। ई केहन यऽ हमर छोटका बेटा है सुखलावा, ई पढ़ैमे कते तेज छै, तहन एकरा हम पढ़ाबै छियै। एकरा कहै छलै पढ़ै लए, हम नहि पढ़ब, नहि पढ़ब, नहि पढ़बै तऽ घास छिलैत रह, आ सेहो नहि छिलैत रहैया, हरदम टूर मारत एम्हर से ओम्हर। नहीं है पढ़ल लिखल तो बाहर भीतर में जाते ना कमाए, दिल्ली है, बॉम्बे है, पंजाब है, लोग कतौ जाके कमा के खाए, मगर नहीं काम करे के तो नामे नहीं है। ये हम कोरिया है जे कुछ कही के नहीं, हमरा कथी बुते करू नहि नहीं किछ नहीं फुराइया। हमरा बुते नहि समझै छै तऽ अहाँ बढ़िआँ जे तऽ समझैयौ। बाप छथिन तऽ हिनकर बात तऽ मानबे नहि करे, अब हमरा गुदानता आँ जब बोले छै तऽ हमरा मारे पीटे लगे, गाड़ी बात दैया मार के, तऽ हम कथी लए जइयै समझाबे? हमरा कोन जरूरत है? हमरा नहीं जरूरत है, मरे का खपो का कुछ हो। कतऽ गेलै सरवा, कतऽ गेलै उ? कतऽ गेलै से हमरा काहे के गेलै? केटा कटा हैया है, देखा पीने छला। अरे बाप रे बाप ए, रे भाई के दामिया काम दतो रे हैं? नहीं बोलेगा, सौंसे लड़ायल चढ़ायल छै तते ने पी लेने छै रे भाई के, दारू पी जेतो तोरा। अरे पियेंगे नहीं तो जिएंगे बाबू कैसे, कैसे जिएंगे? हो रे भाई के, कैसे जिएंगे? कतऽ से पाइ लेना रे? पाई का चिंता क्यों कर दे, पीने वाले के लिए कहीं से भी पैसा व्यवस्था हो। देखा छै बाबू केना करै, कहीं से भी पैसा व्यवस्था। हो रे भाई के, कहीं से धोले ने करिया बा के कहीं से। बियाह क के लेते ने, वो काम ने काज करे ने कोनो चीज, अब भर दिन बउआइली छितियाई ने डोले ए, एक और फुटवा हमसे के मुंह लगाएगी, हमसे हे मुंह तऽ गे लगाएगी, रे रे रे, हमसे मुंह लगाएगी, हमसे मुंह लगाएगी, ले मार के हमरा हम खींच के कल्याण कर देंगे मार के। पैसा पैसा। हमरा से जुबान देख बाबू केना करै हमरा हौ। से- रे बाऊ केलही तऽ कमा के देबी तब ने एतो अथी, कहियो साड़ियो देने हबी एकरा। हम केला कमा के देबे, हैं? कुछो न दै के ले। रे भाई हम ई सब दिन जुड़ियो रे तोरा कमा के सुख करै छी तू तऽ तू ने देबी जोड़ि के ओकरा। ए बाबू जब हैं? नहीं जब बोला कमा के नहीं देबे करे त की हमरा से बियाह कैली हां? ए, नहीं त छिचियाई बउआइती ना। फिर जुबान लगावा तू हमरा से। कथी जवान लगबै तारा फिर मार देबा। जुबान लगेबा। तू एना केला करै छै हौ, एना केला से तोरा दिन ई जेता। मारे के अलावा कथी करते? जते मारे पर ध्यान रहे छै ना ओते कमाई पर जे ध्यान रखती के तब के बात रहलै। ए बाबू है ना कमाई के ला बाबू। हो रे भाई के, हम ई देबो बाप के। कहिया तू भरि कमा के जिंदगी नहीं हम दै देबो रे, हम जब तक ठाढ़ छौ तब तक दै छियौ। जब तक जिंदा रहबा तब तक तू आ देबा। मरि जेबो तऽ तब के तो तोरा देतौ? मर बाबू के जेबे देह में जान है से कमेटे। मर जेबा तऽ मौगी अपने कमा के। हाँ हाँ, अपने मौगी कमेटा तू लाज नहि नहि होइ कमेबा। छै रे, लाज नहि होइ छै। हम अपने कमा के जते रहबै, जे अपने नहिरा जाइ छी ओते भाई बाप तऽ रहब, कोन जरूरत हमरा एतऽ रह के? अहाँके जे मन है से करू आ रहू, हम नहि रहबै, हम नहीं जाइ भौजी, छी। नहीं जा, भैया के बात पे केला हम उदास हो छी, नहीं जा। कैला कि छोड़ू नहीं, बात मानबै ना तऽ हम जाइ छी नहिरा अपन, ओते हम अहाँके जे मन है से करू आ रहू ओतऽ अपन। रोका न हो। सरवा, रोकी ने रे, रोकी ने रे, चलि जेतौ तऽ लैत रहिहे डोला बैते। ए जाय देना जे जेते। दहक ने करै छी तू जादे बुझै छी रे हैं। कनियो सीधा के फिकर मने नहि बाकी है, बात चलि गेलै कऽ भौजी। दै छियौ हम। मार दे। हमरा मार के दे, रहते मार तऽ पीखा कहते भरि दिन डरामा नटंकी करते रहते घर में, हम रहबै ना तऽ खाना खाती जोरे के पड़ते, ओइसे तऽ कमाई नहि घूम धऽ लेले, कमाई के मन नहि है, हम अपन जाइ छी, हम नहि रहबै एतऽ। ए, ए, नहीं, नहीं, ए, ए, जाओ। हमरा के रोटी पका के के देतै? रोटी पका के देत ने गो है ने मौगिया रोटी बनाए वाला, ए, उहे बना के बनाऊ ना खियाए रे। आ उहे राखत। डंटा लावा, कहाँ जेबी? जामे कहाँ तऽ की जेबी? चल करब? अंदर चल। नहीं जेबे, हम जाइ छी आब नहि नहिरा। पीते, नहि पीते कने, आब घर चल, नहि पीते, अंदर चल। समझा दै छी। ओना नहीं हम बियाह करै छी, दहेज लेके बियाह करै छियै, जाइ छियै थाना में केस करब अहाँ पर, ऐसिए छोड़ि देब? ए कन्या, ई सब नहि बजे कन्या, ई सब। कथी नहि बजियै? जते दिन हम दुख काटि के रहू, शादी बियाह करै छी, सुख लागी कि दुख लागी? लागे बर्बाद भऽ जेबै, बर्बाद भऽ जेबै ई सब। हो जेतै तऽ हो जेतै बाबू, बर्बाद। सब आदमी बस पैघ सब बा। बर्बाद छै ने। ए, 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 रुको ना। भौजी ए, ए, नहि, नहि रहबियै तऽ। ए, ए, नहि, नहि, नहि। रोका ना हो तोरा आबियो ने निशा टूटला हन। रुको ना। कथी रुकू नहि या? अरे आब नहि पीबै खेबै, गलती भऽ गेलै। पीबै खेबै नहि आ मारबै पिटबै नहि। चल चलो अंगना चल। नहि, हम गलती नहि नहि जेबै। भेल। जब भौजी, आब नहि कहाँ कटे गलती। कमाइ जेबै ने आब। अरे चल, चलू कमेबै खटेबै आरो कुछो। चल चल भौजी, आब नहि कटे गलती। कामे चल धंधा ना करे के, दारू पीबै ना? नहि, दारू नहि पियके छै। दारू न पीबै? नहि। ठीक है, दारू के छोड़ देलिए, दारू के छोड़ सरवा देलिए। खाली तू करै छी नाटक घर में, मोन तऽ खोचड़ दियो तोरा हम। बाबू, आब कहलिए ने गलती भऽ गेलै। हैं, अब हमरा माफ कऽ दिया। आइ कऽ के दिअ। बाद एहन गलती नहि करबै। बाबू के सपत खा के बोला दारू दारू नहीं तारी पीबै। नहि पीबै बाबू, हमर मरि जा, हम नहि पीबै। हमर शपथ क्या खाइ छै भाई? पियै छै दारू तू आ हमर शपथ खाइ छै। तू बूढ़ पुरान भऽ गेल, मरियो जब तो कोई दिक्कत नहीं है कन। बाबू किया मरि जेतै? हमर अहाँके नहि पिए कोई नहि मरतै। अहाँ ऐसे नीक से कमाबै खटबै आ घर द्वार चलते चलू। ठीक है, चल चलू चलू अंदर चलू। आब चलू। और अहाँ सब की देखै छै टुकुर टुकुर? ओ बियाह शादी के लिए घर में परिवार के लेलिए तऽ ओकरा नीक जगह से प्रतिपाल करबै ने, ओकर देखरेख करबै, ख्याल रखबै, कमा खटा के घर में देबै, आ कि हमरा नहीं तऽ ब्यौरा बन के पी के हर चर बजबै आ पत्नी के मारबै पिटबै? एना नहीं करब कहियो। जे गलती हम केलिए यहाँ सब नहीं करब। अपना परिवार के बाल बच्चा के नीक जगह से कमा के खटा के घर में दियौ, तब परिवार अहाँके चलत, नहीं तऽ परिवार अहाँके बिखरि जायत, बर्बाद भऽ जायत।